कलयुगके धरतीपर नेपालके सप्तरी जिलाके खारो नदीमे जे छै आधा नर्क। स्थानीय सरकार जे छियै तकर गलती भए गेलै जे ई गलतीके सुधार करू। सुधार नहि करबै तऽ माल जाल जते छै धन माल लोगोके बेमारी फैलतै, ओनामे घातक हेतै। ई नहि नीक बात छियै। आबि सकै छै रस्तापर कलयुगके धरती पर के नर्क देखै लए, केहन नर्क छै। बिरौल जे छै एहि साइडमे जे छै ई नर्क बना देने छै। माल जाल सब एहिठाम पानि पियै छै। ई फहर भए गेलै बहुत, एहिसँ माल जाल बीमार पड़ि रहल छै। एखन बढ़ि गेलै बीमारी। छै ककरा चलते पर एहन भए रहल छै? ई सरकारके दोषी छै ई की। खारो नदी ई स्वर्ग छियै, स्वर्गके अहाँ सब नरक बनाबै छियै। एहिमे बहुत चीज भए सकैए। एहिमे बीमारी फैलतै, लोक कूड़ा आचमन करै छै। हँ, मानि लिअ पानि तानि पियै छै, माल जाल बेमार पड़ै छै। हँ, तकर बादमे लोगो पानि पी सकै छै। नमस्कार दर्शक वृन्द, अहाँ सबके ई मिथिला टाइम्स यूट्यूब चैनल पर स्वागत यऽ। और अखन जे देख रहल छी जे हम आइके दृश्यमे देखाबै लए जा रहल छी जे कलयुगके धरती पर, आ ओहो भी नेपालमे, कलयुगके धरती पर नेपालमे जे छै आधा नर्क बनेने जा रहल छै। अपने तऽ नहि कहऽ पड़तै, प्राकृतिक तऽ नहि कहऽ पड़तै, आब की कहबै। आ अहाँके ई दृश्य देख कऽ पता लागि जायत या सरकार बना रहल छै आ या जे छै जनता बना रहल छै, से अहाँ सब बुझिए जेबै। तऽ आइके दृश्यमे हम देखबै लए जा रहल छी जे कलयुगके धरतीपर नेपालके सप्तरी जिलाके खारो नदीमे जे छै आधा नर्क बना रहल छै, से अहाँ सबके देखबै लए जा रहल छी जे आधा नर्क अगर देखै लए चाहबै तऽ राजविराजसँ बिरौलवला रस्ता जे छै, जकरा कंचनपुरवला रोड कहै छै, ओ रस्तासँ आबिकऽ देख सकै छै। आओर जे छै शिवथान टोल भए कऽ आबिकऽ देख सकै छै। बहुत रस्ता छै, जनै से एबै तनै से चारू बगलसँ आबि सकै छै रस्तापर कलयुगके धरती पर के नर्क देखै लए, केहन नर्क छै। तऽ अहाँ सबके देखा रहल छी जे कलयुगके धरतीके नर्क केहन होइ छै। नयामे आब दर्शन करा रहल छी अहाँ सबके। तऽ देख सकै छी अहाँ सब जे कलयुगके धरतीके नर्क जे छै इएह छै। देख सकै छी अहाँ सब जे जते राजविराजमे जे कचरा छै ने, पूरा शहर भरिमे सब कचरा जे छै राजविराजसँ उठाकऽ ट्रकपर ट्रैक्टरपर लाबिकऽ जे छै ई खारो नदीमे एते सफा सुधर एते सुन्दर देखैमे बहुत नीक नदी छै, तकरा जे छै डॉक्टर सब जे सुइया लगबै छै सिरिंजवला होइ छै, से शीशी बोतल फुटलाहा पानिके बोतल आओर जते सड़ल पचल जते सामान छै ने, पूरा कचरा पूरा राजविराजके जे छै खारो नदीमे जाहि रस्तासँ आदमी सब लड़ै छै चलै छै, ओही रस्ताके बगलमे आ ओ रस्तेपर आबिकऽ देखै छै फेक देने छै। अहाँ सब देख रहल छियै जे इहो रस्ते छलै, रस्ते पानि एलै तऽ कनि कटि गेल छै। ओहि टोलके लोक जे छै एहि कता आबै छै, एहि टोलके लोक जे छै ओहि साइड जाइ छै। नदीके ओहि पारमे जे छै खेती पाती छै, ओकर एहि पारमे छै। तऽ आबत जाबत लोकके लागले रहै छै। आदमी सबके टाङ्गमे गड़तै कि नहि गड़तै, ई कते घातक चीज छै, कते एहिसँ घटना भए सकै छै। तऽ अपने सब देख रहल छै जे ई नर्क छियै कि नहि छै कलयुगके धरतीपर, से अपने सब देख सकै छै। देख सकै छै अपने सब जे एहिमे बहुत ननका ननका सामान सब छै, बहुत छोट छोट सामान छै, से कैमरामे नहि देखैत हैत, मगर एहिमे फुटलाहा शीशी बोतल सिरिंच जे छै सब फेकल छै। आओर देख सकै छियै, एना देख सकै छियै जे कते कचरा फेकना छै। सबटा ई छै राजविराजके, जाहिठाम सफा जगह छै ओहिठाम आबिकऽ नर्क जकाँ बना रहल छै। अखन जे छै टाङ्गमे गड़ि गेलै, जे अखन कैमरा पकड़िकऽ शूट करि रहल छै तकरो टाङ्गमे अखन गड़ि गेल छै। अहाँके नाम? राजकुमार यादव। तऽ ई जे छै एहिठाम कचरा जे एहिठाम फेकने छै, ई अहाँके मनमे केहन लगल, नीक लगल कि केना? ई तऽ बहुत खराब चीज छै कि एकरा लेल जे छै व्यवस्थापन कयल जाय अलगसँ, किएक तऽ लोकके एहिठाम जात आबतमे दिक्कत छै, टाङ्गोमे गड़ि जाइ छै शीशा पत्थर, किएक तऽ सिरिंच छै, बोतल छै, बहुत कचरा छै कि ई ठीक बात नहि छै कि एकर लेल जे छै बहुत जल्दीमे व्यवस्था कयल जाय अलगसँ। ई बिरौल जे छै एहि साइडमे जे छै ई नर्क बना देने छै। माल जाल सब एहिठाम पानि पियै छै। ई फहर भए गेलै बहुत, एहिसँ माल जाल बीमार पड़ि रहल छै। एखन बढ़ि गेलै बीमारी, ताहि लए कऽ बीमारीके जे छै उन्मूलन करैके लेल एकरा बहुत जल्दीमे व्यवस्थापन कयल जाय अलगसँ, किएक तऽ ई बिरौले टा नहि, पूरे डुमरी शिवथान पोखरी ई भरुआ तकके जे छै पानिके जे छै दूषित बना देने छै अखनी। एहि महक पानि जतऽ तलिक जेतै सगठेके पानि खराब करिकऽ आओर जगहके खराब करिकऽ राखि देने छै। तऽ ओकर जे एहिठाम फेकलकै, आब सरकार दोषी छै कि जनता छै से तऽ बुझिते छै। एकर दोषी के भए सकै छै? एकर दोषी के भए सकै छै? ककरा चलते पर एहन भए रहल छै? ई सरकारके दोषी छै ई की। तऽ अपने सब देख रहल छै जते एहिमे निडिल छै, पानिमे जे बाढ़ि एतै तऽ बाढ़िमे जे छै सब तऽ भैंसिएके नहि चलि जेतै, कते धारमे गड़ि जेतै, कते बोतल धारमे गड़ि जेतै, कते जेतै। तऽ की हेतै, जतऽ तक नदी गेल छै ओतऽ तक जेतै ई कचरा। तऽ जतऽ तक नदी गेल छै ओहि नदीमे लोक जेबे करै छै, आदमी लड़बे करै छै, तऽ टाङ्गमे गड़बे करतै। ई तऽ घातक चीज बहुत भेबे करलै। अशोक कुमार यादव। तऽ अहाँके विचारमे केना जे ई ठीक बात छियै कि नहि छियै? नगर पालिकाके दोषी भेलै जे कर स्थानीय सरकार जे छियै तकर गलती भए गेलै जे ई गलतीके सुधार करू। सुधार नहि करबै तऽ माल जाल जते छै धन माल लोगोके बेमारी फैलतै, ओनामे घातक हेतै। ई नहि नीक बात छियै। एहिठिना नहि फेकू कचरा, फेकैवला अपन अलग व्यवस्था बनाउ। ई पानि आबै छै नदीमे, खारो नदी ई स्वर्ग छियै, स्वर्गके अहाँ सब नरक बनाबै छियै। नरक नहि बनाउ, स्वर्ग बनाउ। अपने सब देख सकै छियै जे एहिमे जे छै आओर एहि कचरामे कथी कथी भऽ सकै छै? कहू तऽ, कचरामे जे एते फेकल छै तऽ एहिमे की की भऽ सकै छै फेकला? एहिमे बहुत चीज भए सकैए। एहिमे बीमारी फैलतै, लोक कूड़ा आचमन करै छै, लोक बीमार पड़तै। शीशी बोतल, शीशी बोतल फुटलो छै ने? हँ, शीशी बोतल छै, नीडिल सिरिंज छै, बहुत चीज सब छै एहिमे। तऽ देख सकै छै अपने सब जे ई पूरा नर्क बना कऽ राखि देने छै कि नहि राखि देने छै? नर्क कोइ देखनो नहि हेबै अखन तक, जे मनमे जे छै महसूस करने हेबै नर्क एहने भए सकै छै, से अखन देखेलहुँ अहाँके। तऽ एकरा पूरा नर्क कहू या आधा नर्क कहू, मगर देख लेलियै कलयुगके धरती पर के नर्क केहन होइ छै से देख लेलियै। ई तऽ भगवानके बनेलहा नहि छियै, भगवानके बनेलहा नहि छै ई, की छै स्थानीय सरकारके बनेलहा छियै। ई नहि ने ठीक भेलै यौ। हँ, मानि लिअ पानि तानि पियै छै, माल जाल बेमार पड़ै छै। हँ, तकर बादमे लोगो पानि पी सकै छै, पियास लगल रहै छै, तब ओ एहन करबै तऽ ई ठीकवला बात नहि ने भेलै। हँ, आ एहि सबमे फड़ फाड़ कए देबै तब माल जालके बेमार पड़ै छै, ओकरा दबाइ दारू करऽ पड़ै छै। कए टा माल मरि गेलै हँ। हँ, तऽ अपने सब देखलियै जे ई यूट्यूब चैनल मिथिला टाइम्स जे छै मैथिली भाषाके, एहि चैनलसँ अहाँ सबके जे छै बहुत किसिमके वीडियो देखा रहल छी, नया नया ठाँवके बारेमे आओर नया नया चीजके बारेमे आ ब्लॉग वीडियो देखा रहल छी। जे ब्लॉग वीडियो ब्लॉगवला चैनलपर एहन टाइपके वीडियो बनबैके लेल जे छै मजबूरी कहि सकै छियै बहुत भऽ गेलै, तकर बादमे जे छै ई एहन टाइपके वीडियो बनेलहुँ। तऽ अहाँ सब देखलियै जे कलयुगके धरती परके नर्क। तऽ अपने सब देखलियै जे हम अखन नदीके तटबन्ध पर छी, जकरा बाँध कहै छै, नदीके बाँध पर छी आओर नीचाँसँ देखाबै छी जे कते दूर तलिक जे छै एकरा कचरासँ भरि देने छै, नर्क बना देने छै। नगरपालिका नहि कहि सकै छियै एकरा, नगरपालिका नहि कहि सकै छियै एकरा, नर्कपालिका कहि सकै छियै। जे नरकपालिका आ नर्कपालिका कहि सकै छै, ई नगरपालिका नहि छै। आओर ई जे स्थान जे छी राजविराज नगरपालिका, एहिठाम सीमा पर तऽ कहऽ पड़लै तऽ बिरौलके ठेके सामने सामने छै। बिरौल सीमा पड़ै छै, ई बिरौल सीमा पड़ै छै, बिरौल टोलके ठेके सामने छै। आओर जे छै अहाँ सबके ई नीचाँसँ देखा रहल छी जे नीचाँ जाइवला जे छै बाटो नहि छोड़ने छै। आब ओहि टोलके जे छै आदमी सब एहि कता जेतै सेहो बाटो नहि छोड़ने छै, बहुत घुरि कऽ आबऽ पड़तै। तऽ देख सकै छियै जे अहाँ एहिठाम जे छै सुङ्गुर कते छै, देख सकै छियै जे नर्क छियै कि नहि छियै? एहिमे की फेकने छै जे सुङ्गुर एहिमे लागल छै, सुगर लागल छै? देख सकै छियै अहाँ सब, नीचाँसँ देखबै लए कोशिश करलहुँ मगर जाइवला बाटो नहि छै, बहुत दूर तक फेकने छै। आओर एहिठाम जे देखेलहुँ, एहिठामसँ आओर अगाड़ीमे जाकऽ फेकने छै, ओकरा जे सी बी सँ कनि धोबो करलकै। आओर एहि यूट्यूब चैनल मिथिला टाइम्सपर जे पहिलुक बेर छै से एहि चैनलके सब्सक्राइब करि कऽ एहि वीडियोके शेयर जरूर करि देब आओर एकटा लाइक जरूर करि देब।